सब गोटा के नमस्कार, गोर लगी। जेनाकि काल्हिसँ इलेक्शन कमीशन के प्रेस कॉन्फ्रेंस रहै, तऽ बिहारोमे 7 गो चरणमे इलेक्शन हैत। 19 अप्रैल, 26 अप्रैल, 7 मई, 13 मई, 20 मई, 25 मई और 1 जून। तऽ 543 गो लोकसभा के क्षेत्र के जे भी किस्मत अजमाइके की एहि बेर प्रधानमंत्री मोदी बनता कि नहि बनता। काउंटिंग जे हैत ओ अहाँके लोकसभा वाइज के जे छै, 19 अप्रैल के 102 गो, 26 अप्रैल के 89, 7 मई के 94, 13 मई के 96, 20 मई के 49, 25 मई के 57, 1 जून के 57, मिला के 543 गो लोकसभा के सीट छै। और काउंटिंग जे है से 4 जून के हैत। तऽ अबै वाला दिन काफी बिहारमे, खास करके बिहार, बंगाल आ यूपी, बिहार, बंगाल आ यूपी तीनू राज्य एहन छै जे सातो का सातो चरणमे अहाँके इन्वॉल्व छै। 19 अप्रैल से लए कऽ 1 जून तक, काउंटिंग 4 जून के हैत। तऽ देखै छियै अब की बार किसकी सरकार। महाकुंभ मेलामे अहूँ सब शामिल हो। अहूँके यदि 18 साल एज पुरि गेल यऽ तऽ अहूँ सब वोट खसबैके कोशिश करब। 1 अप्रैल के इलेक्शन कमीशन द्वारा अहाँके वोटर लिस्टमे अपडेट हो जायत। धन्यवाद सब गोटाके। यार ब्रेकिंग।